2025 विधानसभा चुनावके बाद जे छै से बम्पर जीत भेलै भारतीय जनता पार्टी आओर एन डी ए गठबन्धनके। आओर जे डी यू जे छै से अपन नेता नीतीश कुमारके चुनि लेलखिन हेँ। जे डी यू के बैठक दल छलैए, विधायकके विधायक दलके बैठक छलैए जे डी यू के, आओर ओहिमे नीतीश कुमार विधायक दलके नेताके तौरपर चुनल गेलखिन। अखन जे छै हमरा ठीक पाछाँ अहाँ देख सकै छियै, हमर ठीक पाछाँ जे छै से भारतीय जनता पार्टीके विधायक दलके नेता सबके जे छै से बैठक चलि रहल छै। ओहिमे केशव प्रसाद मौर्य जे पर्यवेक्षक बनि कऽ आयल छथिन, प्रदेश अध्यक्ष दिलीप दिलीप जायसवाल आओर नवनिर्वतमान डिप्टी सी एम सम्राट चौधरी, ई तमाम जे शीर्ष नेता छथिन ओ भाजपाके, ओ ओकर सबके जे छै से बैठक हुनकर सबके चलि रहल छै। तऽ आइ साँझमे केन्द्रीय गृह मंत्री अमित शाहके सेहो आबऽके छनि एतऽ। ओहिके बाद जे छै से पता चलतै कि फाइनल मंत्रिमंडलके जे लिस्ट छै भाजपाके कोटासँ, ओहिपर मोहर लगतै। सम्भवतः नीतीश कुमार आओर अमित शाहके मुलाकात सेहो भऽ सकै छै। एहिके साथ साथ जे छै से डिप्टी सी एम के नामपर जे एकटा तऽ तय छै कि एखन जे खबर चलि रहल छै, हालाँकि एखन बैठक चलि रहल छै, औपचारिक कोनो खबर बाहर निकलि कऽ सामने नहि, लेकिन जे कयास चलि रहल छै, जे मीडियामे खबर चलि रहल छै, एकटा सम्राट चौधरीके नाम जे छै से तय छै। ओहिके अलावा एकटा दोसर डिप्टी सी एम की बन के बनतै या एकेटा डिप्टी सी एम एहिबेर रहतै, इहो एकटा पैघ प्रश्न छै एखन। आ एहिके साथ साथ जे छै से श्रेयसी सिंह, हुनको महिला मंत्रिमंडल, बतौर महिला जे छै से मंत्रिमंडलमे जगह भेट सकै छनि। किछु पुरान चेहरा आओर किछु नया चेहराके सेहो मौका देल जा सकैए, नया चेहरामे सेहो मौका देल जा सकैए। मिथिलाके बात अगर करी तऽ नीतीश मिश्रके जे छै से सेहो नाम चलि रहल छनि मंत्रिमंडलमे। एहिके अलावा आओर अलग अलग जे जातीय समीकरण छै सेहो मैनेज कयल जेतै। ई पूरा जे जातीय समावेश छै, मिथिला क्षेत्रसँ जे छै से बम्पर जीत भेटलै एन डी ए के, लगभग एकटा एक तरीकासँ कहि सकै छी क्लीन स्वीप। तऽ ई तमाम चीजपर मन्थन चलि रहल छै आब, लेकिन अन्तिम मोहर जे छै से गृह मंत्री अमित शाह लगेथिन। हुनका आइ साँझमे ओ पटना आबि रहल छथि। भाजपा कार्यालयमे एखन हमसभ उपस्थित छी। उम्हर जे पर्यवेक्षकके बैठक चलि रहल छै, पर्यवेक्षक जे छै से अपन विधायकके राय लऽ कऽ केन्द्रीय नेतृत्वके जे छै से अपडेट करथिन। ओहिके बाद जे छै केन्द्रीय नेतृत्व तय करतै। ई जतेक नाम एखन चलि रहल अइ मीडियामे, ई कयास छै एक तरीकासँ, ई नहि कहि सकै छियै कि फाइनल छै, कियाकि भारतीय जनता पार्टीमे फाइनल तखने होइ छै किछु जखन ओकर औपचारिक एनाउंसमेंट भऽ जाइ छै। तऽ फिलहाल भारतीय जनता पार्टीके पटना कार्यालयसँ, प्रदेश कार्यालयसँ सहयोगी गौरव मिश्राके साथ हमर ई रिपोर्ट छलए। तमाम अपडेट लऽ कऽ अहाँ सबके समक्ष अबैत रहब। नमस्कार।